आबि गेल हो प्रोग्राम करे ले। हाँ। एते एते लोग के देखाबै ले, सब कैमरा में रिकॉर्ड कराबै ले, आ तोहर बाल बच्चा उमर घर में भूखले होता, ओकर ध्यान छा तोरा? तोरो तो बाल बच्चा भेला, तोरा नहीं ध्यान छा? आओ, एक मिनट इधर आओ। नहीं, हमरा पहले हवा खा ले, हमरा गर्मी लागे। तुम अभी नया नया माँ बनी हो, बाल बच्चे का ध्यान रखना तुम्हारा धर्म बनता है। हाँ? मान लीजिए ससुर जी अगर कुछ दिए हैं दहेज में, तो उसका उपयोग हम थोड़ी करेंगे भाई, तुमको करना है, हमको क्या है, हमको तो खाली आगे नहीं बोलेंगे। आइए इधर कि जब तुम प्रोग्राम में आबै छो आ यहाँ घर में छौड़ा कानै छै, ओकरा के देखते? हमें कि हमर नाना देखते हैं? तू ही ना देखबो। तोहो तो ओकर बाप छो। तो ओकरा ले के आयल कर प्रोग्राम में। हाँ हाँ। हैं? एगो बच्चा खेलावे वाली स्टाफ ले ले। एकरा स्टाफो राखे में डर होइ छै। स्टाफो राखलक तऽ सोचलक कहीं स्टाफ नहीं हमरा साइंस में फंस जाए। हम आपको बेईमान लगते हैं कि ईमानदार लगते हैं? तो तो 76 जगह मुंह मारे छे। वाह। के नहीं जाने छे। एक बात, अच्छा एक बात बताइए, हम भारतवासी हैं, उसमें भी बिहार के हैं। अब बिहार वाला अपने घर से किसी को खाली नहीं भेजता। अगर कोई हमारे घर चल के आ रहा है, उसको कुछ ना कुछ देना तो हमारा धर्म बनता है। आय? हम जब खाली भेज देबै, केकरो और कंसन ले लेते सामान, ऐसे बढ़िया हम ही ले लै छी। एहिमे 76 के कोन बात छै? अच्छा एक बात बताइए, सुना, आइ से तोरा एगो चीज समझा दै छियौ। अभी प्रोग्राम से अइबो तो एगो बात हमर सुन ले, कूट दीजिएगा भैया। प्रोग्राम से अइबो तो एगो बात सुन ले। हे हे कि भोरे से कानी आरे रहल छै छौड़ा, ध्यान राखियो ई बात के, कि तैयो नहीं माया हे आबै छा तोरा। सुना कि अभियो ते गोदिया उठाइलो। तू की करे छहो? हम हमरे लंग वो सिस्टम रहता था, हम आपको पूछबे नहीं करते। अब पहले सुनिए बात को। हाँ। कि कनियो ते गोदिया उठाइलो, हे रोशना के मम्मी, की कनी चूसना धराई दहो। तो बैठल की करे छो? जाके खेला हो ना। हम खेलेबे टान करबै, झुलवा झुलाई दहो। झुलवा झुलाई दहो, ओकर भूख के मिटेतै। भूख गाय के दूध से न पिलाई दहो। वाह। सुना सुना, अरे भोरे से कानी रहल छै छौड़ा, तैयो ने माया हे आबै छ तोरा। भोरे से कानी रहल छै छौड़ा, तैयो ने माया हे आबै छ तोरा। अभियो ते गोदी उठाना। हे की हे रुसना के मम्मी, बोलियो ना। हे रुसना के माँ, अरे कहू ना। हे समस्तीपुर वाली, अरे बोलल नहीं जाइए। हे रुसना के मम्मी, कनी चुसना धराई दहो। हे रुसना के मम्मी, चुसना धराई दहो। ए हो, अरे जेहने छे बाप ओकर होने छे बेटा। बाप रे बाप। ए हो बाप के लेर छुए बेटा के नेता। जेहने छे बाप ओकर होने छे बेटा, बाप के लेर छुए बेटो के नेता। कान्हा पर लेके घुमाई दहो। फिर से कहा तू की कहलो, हम नहीं सुनाई पड़लो। एक ए मिनट। हो भैया, पहले ही भूख भूखिया का बंद कर दीजिए, व्हाइट कर दीजिए लाइट को। बड़ा दिक्कत करता है। कि देहने छै बाप, अच्छा, ओकर ओहने छै बेटा, ए हो बापो के ले रे छुए बेटो के नेटा। तोरा झलकै छौ कहीं? तो सुतै छौ तो रोज दिन तोरा लेर छुए छै। अच्छा ठीक, इएह सब देखै छै नहीं हो? हाँ देख लो, इएह सब देखै छै। के हो कन्हवा पर लेके झुलाई दहो, हो रुसना के पप्पा। बोला ना। ए हो कि झुलावा झुलाई दहो, हो रुसना के पप्पा, झुलावा झुलाई दहो। हे रुसना के मम्मी, रुसना ना जाए दहो। सुना, ठीके कहली, हम तोरा से बियाह करके हमरा खुशी नहीं मिलले। सुना, जे तने तोय जीती छानो ओ तने तोय काटोरी गे, कनत कनत मोर सुगा के सुखी गेलै ठोरी गे। तू अपन जिद नहीं छोड़बो ना? नहीं छोड़बो। अच्छा एक एक बात हमको बताइए, हम गाने के माध्यम से एक चीज कहेंगे आपसे कि पैदा करे के जिम्मा तोहर छाता बोला के पोसी है, तू ही बताव हमर कनिया ऐमे के छै दोषी है। उनका सारा शरीर तो है दोषी छौ। इतने टा नहीं, साले साले खाली जन्म ही भोते के करा के कोसी है, तू ही बताव हमर कनिया ऐमे के छै दोषी है। एक बात बताइए, सारा दोष इसका है। हम अगर बाहर चल जेबै कमाबै ले तो हमरा की कहते कि घरे अइब ना बोलम जे बहरवा से, ता दिलावा लगा लेब देवरवा से। अब हम कहलो कि मार तोरा बाहर में रहला से नुकसाने छौ, घरे चल। आ घर चलते यहाँ दूसरे मशीन चले लगे। आप तो बड़ा परेशान हम छी, हम करिए की, लेकिन तोहर जब तू अपन जिद नहीं छोड़बो। सुना कि जे तने तोय जिदी छल हो ओ तने तोय कठोर हे, आ कनैत कनैत मोर बौआ के सुखी गेलै ठोर हे। आइएगा, जे तने तोय जिदी छल ओ तने तोय कठोर हे, कनैत कनैत मोर सुगा के सुखी गेलै ठोर हे। जे तने तोय जिदी छल ओ तने तोय कठोर हे, कनैत कनैत मोर बौआ के सुखी गेलै ठोर हे। कि रुसल छै कनी फुसलाई दहो, तो बैठल की करै छो? हमें प्रोग्राम करबे कि बच्चा खेलेबे? हमहूँ तो प्रोग्रामे कर रहल छी। त अपन सिस्टम सेट करके नहीं भो। हाँ तो एकरा भेज दहो खेला। हाँ भेज दहो ओकरा, भेज दहो माही के। कि बोला बबुआ काहे ला रोता है, आई भाऊजी को दूध नहीं होता। नहीं होता। सुनिए अरे की भूखल छे कनी फुसलाय दहो हे रोसना के मम्मी की हे रोसना के हे मम्मी कहियो ना हे रोसना के मम्मी बोलल नहीं जाइए। हे रोसना के मम्मी कनी चुसना धराय दहो ए हो बोला ना बाप बेटा मिलके हमर कैल सब दशा हो। अब नहीं कोनो सुना हो सैया साहब तोहर झांसा हो। बाप रे बाप एक मिनट कहै छै कि बापो भरि दिना के हमरा भूखा के रख दैया आ एकर बेटो तहने छै भरि दिना के करैत रहै छै। हमरा माथा खराब भए जाइए दुनू के देख देख ले तू इज्जत से बाल बच्चा के पोस ले आ नहीं तो जानै छी कि जब मरद से मेहरी लड़बे करी तब तार मजा बहरी मरबे करी। हमरा ओहि ले कोई इतराज नहीं। अब अंदाजा नॉर्मल मर्दाना छियै ने तू अंदाजा लगाय ले कते कते छौड़ी हमरा पीछा पागल हेतै। हाँ तो सुना ना। प्यार से रह कि बाप बेटा मिलके हमरा कैल सवादा हो। अब नहीं कोनो सुना हो सैया साहब तोहर झांसा हो। ए हो कि एगो खेलबै ले नौकर लगाई दहो। पक्का हाँ तोरा कोई तकलीफ नहीं न होता है ना एगो नौकर लगाई दहो लगाए देबै आ नहीं तो सुना सुनाब हो रोसना के पापा बोला ने कि अपन बहिन बोलाइल हो रोसना के पापा अपन बहिन बोलाइल हो। हे रोसना के मम्मी चुसना धराय दहो रोसना के पापा बहिन बोलाइल हो। सुना छोरा तोय चूल्हा चौका एकरा तोय सम्हारा रहे दाँत खींचिए न दीवार में मुक्का नहीं मारा रहे। मारबे करबा नहीं मारो गुस्सा उठाबै छै तऽ की करिए। सुनो ना आबो तो कनी मान ले तू नहीं मानबो तो के मानते हैं मान जा। हमरा गुस्सा चढ़ाबै छौ तऽ हम की करिए। एगो तोही तो छी, तोरा सिवा दुनिया में हमरा कोई छै। आ तोरा केतनो मानबै चाहे नहीं मानबै तो हमरा कोई बोलते रे नहीं ने। सुना के बोलते? अरे छोरा तोही चूल्हा चौका ए करा तोही समारा कहे। साचो कहे आ दांत खींचिए ना दीवाल में मुक्का नहीं मारा है, बुझलो। अरे छोरा तोही चूल्हा चौका करा तोही समारा। छोरा तोही चूल्हा चौका करा तोही समारा है, दांत खींचिए ना दीवाल मुक्का नहीं मारा है। और की बोला की बात मानो टेंशन भुलाई दहो, माथा पगलाई दे छो, पे छो टेंशन भुलाई दहो। हम दोनों अगर लड़ते भी हैं तो इसमें हमारे बच्चे को कोई नुकसान नहीं होना चाहिए। हाँ। माता पिता का यही कर्तव्य है ना। हाँ हाँ। तते कहलिया कि छोड़ो सब टेंशन भुलाई दहो, एगो नौकर लगाई दहो ना। लगाए देबे, आय भर तू पिलाए दहो फिर नौकर लगाए देबे, ठीक। हे रोसना के मम्मी की। हेलो मिस्टर, कहिए ना। तनी अपनी बेटी को दूध दूध पिला दो। हाँ क्या बात है। हे रोसना के मम्मी बोलियो ना। आइएगा जोरदार ताली के साथ सबको आइएगा कि चुसना धराई हे रोसना के मम्मी चुसना धराई।